तऽ दोस्त ई बहुत क्यूट बेबी छी। तऽ अहाँ सब सोचने हेबै जे बेबी कहि रहल छै, मतलब अहाँ सब गलत सोचने हेबै, बुझलियै दोस्त। तऽ ई अभी बहुत छोटा छै आ नहि तऽ फिलहालमे बच्चाके बेबी कहबे करै छै, की बुझलियै। देखियौ ओके दोस्त, नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त आइ हमरा आरके एग्जाम रहए, जेकि पेपर मैथिलीके रहए, की बुझलियै। एग्जाम तऽ बहुत बढ़िआँ गेल, की बुझलियै। तऽ किछु विद्यार्थी सब आओर आयल रहए, मतलब जे ओकरा आरके आओर दोसर विषय रखने यऽ तऽ ओ आर दऽ रहल यऽ। फिलहालमे ओ नहि पता यऽ कोन विषय छै। हमरा आरके मैथिली रहए, पेपर भऽ गेल कम्प्लीट, दऽ कऽ आबि गेलहुँ। अभी फिलहालमे टाइम कते यऽ कृष्णा? 11:37 बजैए, की बुझलियै। 11:37 फिलहालमे। अच्छा खासा टाइम भऽ गेल, धूपो अच्छा खासा यऽ। बोट रॉकी रॉकी। हाँ दोस्त, चलू बनल रहू ब्लॉगमे, आगे देखू की सब होइए। दोस्त हम एगो दोस्त हमर कहने रहए जे हम आइ मतलब ब्लॉगमे आयब नगर। फिलहालमे हम बहुते देर रुकलहुँ, ताहिके बादो नहि आयल, बुझलियै। यदि अहाँ देखब ब्लॉग, की बुझलियै, अहाँ सब तऽ समझि जेबै ककरा बारेमे, मतलब हम कोन दोस्त हमरा कहने रहए। ने फिलहालमे ओहो देख रहल यऽ, मतलब ब्लॉग देखैत रहैए। तऽ फिलहालमे अहाँ समझि जायब जे अहीँ दी हम कहि रहल छी, की बुझलियै। तऽ अहाँ कहने रहियै जे मतलब हमहूँ आयब नगर, अहाँ पता नहि कतऽ चलि गेलियै, मतलब हम नहि देखलहुँ। हम रुकलो रहू बहुते देर, न अहाँ सब नहि एलियै तऽ हम आबि गेलहुँ इएह दुआरे। चलू दोसर ब्लॉगमे देखा देब। आओर की, आओर की, हम हमरा आरके 3 आदमी छी, जेकि नीरज रोशन आर चलि गेल फिलहालमे घरपर, की बुझलियै। ओकरा आरके एग्जाम पहिले मतलब कॉपी भरि लेलक, पहिलिए भरिके चलि गेल, की बुझलियै। ओकरा आरके पीछामे उखट्टी करियै, की करियै पता ही नहि चलि रहल यऽ दोस्त। आइ मैथिली मतलब ज्यादातर नहि रखने, अहाँ सबके हम काल्हिओ बता देने रहौं जे मैथिली मतलब हमरा आरके 3 4 आदमी रखने छी, 4 आदमी, की बुझलियै। इएह दुआरे मतलब हमरा आरके कम आदमी। अहाँके दोस्त कहि रहल यऽ, बट ई की बजैत हैत पता नहि। आवाज अबैए अहाँ सबके, अबैए कि नहि अबैए पता नहि, अभी हम नहि कहि सकै कियाकि हम माइक लगेने छी। अबैत हैत, अबैत हैत दोस्त, कियाकि माइक अभी कनेक्ट नहि यऽ। गोरकी कहिया बनबी हमर कन्या? कहियो कहियो कहियो। गोरकी दिल दऽ दे। कहियो। दिल दऽ दे। हेलो गाइस, देखिए हम सब आ रहे हैं परीक्षा देने देकर और सब हम जो आ रहे हैं चप्पल भी आज नहीं पहने हुए हैं, देख सकते हैं आप, चप्पल सब नहीं पहने हैं। ये मेरा दोस्त है, बॉडी वाले फिल्टर बनना चाहता है। और सब बोलिए, और सब क्या है? मिर्जा, ए मिर्जा। दोस्त ई सब उखट्टी करि रहल यऽ, देख रहल छियै। और खूब मस्ती में जा रहे हैं हम सब। दोस्त आ नहि तऽ हम बतेने रहू जे ई जानवरके के सब चिन्है छै, कमेंटमे अहाँ सब नहि बतेने रहियै। इहो हम फेर कहि रहल छी, के सब चिन्ह रहल छी कनि कमेंटमे बतायब दोस्त। बहुत क्यूट छै ने यौ। पापाके परी जाइ छै ने, पापाके जेना परी रहै छै तेनाहिते लागि रहल यऽ ने दोस्त। अहाँ सबके कनि कमेंटमे बतायब, अहाँ सब पापाके परी जहाँ लागि रहल छै ने। यदि अहाँ सब देख रहल छियै तऽ कनि बुरा नहि मानब, हम एनाहिते कनि फनीके लेल कहि देलहुँ, आ नहि तऽ बुरा मानि लेबै तऽ की उखाड़े लेबै ने। नीरज के देख रहल छियै, गाना बहुत अच्छा सुनि रहल यऽ अहाँ सब। तऽ हम आशा करै छी कि अहाँ सब ई गाना सुनैत हेबै, मतलब अभी सुनैत हेबै। पता नहि केना सुनि लै छै दोस्त, हमरा ई सब गाना नहि होइए सुनल, नहि होइए सुनल दोस्त। हम तऽ एकदम अरिजीतके फैन छी, बस अरिजीतके गाना सुनै छी आओर किनको गाना नहि सुनै छी। आइ कनि सरो सब मतलब जे हमरा आरके बाहरमे बैठा देने छलाह, तऽ हम कहलहुँ यौ सर बाहरमे किया बैठबै, एतेक गर्मीमे अहाँ सब बाहरमे बैठेबै दिक्कत होइ छै। सरके कहि देलहुँ, सर भड़कि गेल, बुझलियै। सर कहऽ लागल जे एग्जाम देने आए हो, एग्जाम देकर चले जाओ। हमरा तामस उठि गेल, हमहूँ की कहाँ कुछो कुछो कहि देलहुँ, बुझलियै दोस्त। ताहि दुआरे हमर कनि आइ दिमाग खराब यऽ। खैर रह दियौ, ई सब तऽ कॉमन गप छै। सर बहुते किछु बजल, जब गलती मानि लिअ देखैए ने धूप कते छै, ताहिके बाद बाहरमे बैठे नहि, बुझलियै दोस्त। बाहरमे बैठेलाके बादो मतलब जे गर्मी रहै तऽ सरके हम कहलियै यौ जब रूम खाली, जबकि क्लास खालिए रहै, बुझलियै दोस्त, पूरे मतलब खालिए रहै, जब रहै तऽ एडजस्ट कऽ के बैठा देबाक चाही ने। एडजस्ट की मतलब पूरे खालिए रहै, की बुझलियै। पंखा लगल छै मतलब रूम वाला मे, रूम मे नहि बैठेलकै, बाहर मे बैठा देलकै। यार एते धूप मे मतलब बाहर मे बैठेनाइ कॉमन गप छै। आ ताहिके बाद बैठा देलकै, तब कहलियै तऽ सर किछु बजऽ लगल, तबो हमहूँ किछु कहि देलहुँ। मगर सरके मतलब बात मानबाक चाही, हँ नहि कहबाक चाही। तऽ हम बुझै छियै साइकिल चिन्है छियै यौ। लड़का कतऽ गेल छै? ओइ रोशन कतऽ गेल छै? और साइकिल एतऽ छै? रोशन रोशन दोस्त ओ कनु गा लिअ। और साइकिल एतऽ लगल रहै तऽ हम साइकिल चिन्ह गेलहुँ, ताहि दुआरे हम चिन्ह गेलहुँ। हँ यार फिलहालमे एते फास्ट रहैए ने ई गाड़ी। ओए मंजीत माइक लाबू, माइक आवाज नहि अबै छै, माइक लाबू ने दोस्त। चलू बनल रहू ब्लॉगमे। यार कथी बहुत ज्यादा कहि रहल छियै, कथी अहाँ सब देखने हेबै शायद। बहुत ज्यादा धूप छै यौ। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए दोस्त। दोस्त रोशन के साइकिल बान्ह पर से गायब भऽ गेल। अहाँ सबके जे देखेने रहू तऽ साइकिल रहै, ओ गायब भऽ गेल। फिलहालमे हमरो नहि पता यऽ की भेल, शायद चोरी भऽ गेल। हैया ई हुलेलको हुलेलकै कतऽ नुका के राखि देने छै? ए बासे का दोस्त हमने हमने ई नहि रखने यऽ। रोशन कुछ कहि रहल यऽ। ताकू ताकू रोशन, ताकू ने साइकिल, ताकू ने। अहाँ साइकिलके टेंशन नहि यऽ? हमरा नहीं देखा दो। ये टांगरवा है, आप सब काय? देख रहे हैं इसका। ना ना टांग काटना पड़ेगा। साइकिल ताकी न रोशन, ई साइकिल छौ दोस्त। ई साइकिल अहाँके सबके देखेने रहू हम। फिलहालमे नहि यौ, ई तऽ हमरा नहि लागि रहल यऽ। हाँ चक्का नगर सेम चक्का और स्पोक एहने रहै शायद। रे ला के रे बैठा के ला जो चलो अपना आर का। ए तोरा कल को डार के एक्स्ट्रा। रुकू हम देखबै छी कतऽ रखने यऽ। रुकू हम देखबै छी कतऽ रखने यऽ। देखियौ देख रहल छियै एहि दो ओहि मतलब ओहि अन्दरमे छै, बुझलियै दोस्त, ओहि अन्दरमे रखने यऽ। दोसर जगह यऽ। ओनाहिते हम कन्फ्यूज करैके लेल हम कहि देलहुँ दोस्त, दोसर जगह यऽ, ओहिठिना यऽ, ओहिठिना यऽ दोस्त। कन्फ्यूज करैके लेल हम अभी हम कहि देलहुँ। रोशन पता चलल साइकिल कतऽ यऽ? दोस्त अहाँ सब तऽ देखनहिए हेबै साइकिल कतऽ यऽ। देखियौ रोशन खोजि रहल यऽ। चलू देखै छी कखन ताकैए। अब मिले नहि रहल यऽ। आ देखै छी कखन तक मिलैए दोस्त। ओहि आरमे ताकि रहल यऽ, एहि आरमे ताकि रहल यऽ। हैया यौ हैया शायद मिल गेल, देख रहल छियै। ओकरा रंडी बच्चा के ओकरा माइक लए के दोस्त देखियौ ने साइकिलके मतलब तोड़ि ताड़ि देतै बुझाइए। इएह टीन लगेने रहै। अहाँ सबके तऽ हम देखेनहियो रही। सोझे आयल मतलब तभिए जखन हम देखेलहुँ तभिए हम आगाँ कनि बढ़ि गेलहुँ आ ओहि साइड नुका के राखि देलहुँ। रोशन तऽ गालियो दैए ओकरा जे रखने रहै। फिलहालमे ई सब कॉमन गप छै। चलू तऽ बनल रहू दोस्त, तऽ आगाँ हम देखबै छी की सब होइए। बहुत क्यूट बेबी छी। तऽ अहाँ सब सोचने हेबै जे बेबी करि रहल छै, मतलब अहाँ सब गलत सोचने हेबै, बुझलियै दोस्त। तऽ ई अभी बहुत छोटा छै आ नहि तऽ फिलहालमे बच्चाके बेबी कहबे करै छै, की बुझलियै। देखियौ एहिसँ तऽ बहुते छोटा छै ने। ई पकल यऽ, ई मतलब नमहर यऽ, की बुझलियै। आ ई बेबी छी जे अभी बहुत छोटा यऽ तऽ बच्चे कहबै ने। ओहि फिलहालमे एकरा सब एकरा एजमे बुझियौ तऽ बच्चे छै, ताहि दुआरे हम बेबी कहि देलहुँ। हमरा बहुत अच्छा लागि रहल यऽ बेबी ने, बहुत क्यूट छै ने। जे खाइके लेल कते मेहनत करि रहल यऽ, साइकिल पर चढ़ि कऽ ताहिके बाद तोड़ि रहल यऽ दोस्त। सोचि सकै छियै तऽ अन्दाजा लगा सकै छियै अहाँ सब जे दोस्त जे ई कते अच्छा छै जे एते मेहनत करि रहल छै। तब फिलहालमे टूटल एगो देख रहल छियै, इएह तोड़ै रहै शायद, इएह तोड़ै रहै। फिलहाल ओहो खरापे रहै। कृष्णाके नसीबे साथ नहि देलक। खैर छोड़ू, चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। बर्बाद कर देलक कृष्णा। देखै छियै कि कृष्णा के देह पर दऽ दऽ तऽ शर्टमे दगी लागि गेल। इएह कहि रहलियै शर्टके बर्बाद करि देलक। अच्छा बर्बाद नहि लगत, एक बेर जायब बुझलियै, आ खाना बनैत रहतै ने तऽ ओहिमे चूल्हीमे दऽ देबै, बस खतम, टाइ टाइ बाय बाय न दोस्त। अहूँ सबके एनाहिते भऽ जाय, यदि दगी आर लागि जायत तऽ एना करबै तऽ ठीक भऽ जायत। चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ मिलै छी दोस्त। दोस्त देखियौ पकलका कुछ एहि टाइपके होइ छै, कचका तऽ अहाँ सब देखबे करलियै, पकलका छी, खाइमे बहुत अच्छा लगैए। फिलहालमे हमरे टा नहि अहूँ सबके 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 ई अच्छा लगैए। फिलहालमे सबके तऽ हम देखियौ इहो देखियौ इहो पकड़ले छै, देखैए ने। फिलहालमे टुटलाके बाद हमरे हाथमे अबैया हम पूरे जमा करिके लऽ कऽ भागि जायब। देखै छियै सब ई झटहा मारिके तोड़ैया आओर ओ बाल ऊपरेमे चढ़ल यऽ की देख रहल छियै केना तोड़ैया। देख रहल छियै ने दोस्त पकड़लका अहूँ सब खा लिअ। अच्छा लगै छै यार, एक बेर तऽ ट्राइ करू, एक बेर हम कहै छी यार ट्राइ करू सिर्फ एक बेर यार। आशा करै छी अहाँ सबके ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत। तऽ अच्छा लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे। तब तकके लेल बाय, लव यू यार।